हमर घरक गोसाई, आइ हम क्रिकेट खेलऽ जा रहल छी, हमरा पर सहाय रहे। जय हो बैट देवता, जय हो बॉल देवता, जय हो विकेट देवता। नैना भुटका के साथे हम क्रिकेट खेलऽ जा रहल छी, आइ हमरा पर सहाय रहे। घर के जतेक देवता छा सब हमरा पर सहाय रहे। हे इतिया पितिया जितिया सब सहाय रहे। चल आ चल खेल ले, के बॉलिंग करबे करे सबके हम पदा पदा भरेबो। चल ले बॉल ले चल, आ सबके ने पदा पदा भरल त हमरो नाम ने चोरा पट्टी वाली। हरबै के छै भौजी। हाँ हाँ हम देखै छी हमरा की हरबै है। या चल बॉलिंग कर। विकेट के जगह बॉल मार गिर गेलै, गिर गेलै बॉल। फुटबॉल गिर गेलै। अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं, बॉल दियो बॉल दियो। ए चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगा ले चुन्नी में। मार ले छक्का। एहिमे तऽ बॉल गलती से घुम गेल छै। अच्छा घुम गेल छलै, छक्का गेलै छक्का। अच्छा कोई बात नहीं, हम फेर से छक्का मारबै। हाँ लो। एहि बेर आउटे कऽ दै छै हमरा ए, हमरा कहाँ आउट करे लिया। एहि बेर अहाँके आउट पक्का करब। ये राम जी के इच्छा से सबका जरना चीर लेलियै ना। बाबू आओ। के मारलक, के मारलक जलमन बाद आई के बेटा बेटी सब रे आय। या, या देख, यह बॉल से मारलक, यह बॉल से मारलक, नाक के टिका के नाक के लाल कहिए देने हेतै। बाप रे बाप, आह, के मारलक, के मारलक, के मारलक, के मारलक, के जलमन बाद आई के बेटा बेटी मारला रे। गोलू टिंकू पिंकू सब जल्दी से निकाले, में बुढ़वा देख लेते भागुन। मैं भी मैं हूं कदी कदी आ ई बुढ़वा, ई बुढ़वा देखे देख लेते त कहो की ने की कह देते। नुका जो, नुका जो, कोनो हम ना देखे छे बैट वाला सब गाछ के जड़ में नुका छे। आय आइए तो हम गाछ के खाइए नहीं के छोरा सब जब गाछ के जड़ में नुका छे। बाहर निकाल। कोई छोरा नहीं, हम छोरी छियै। छोरी छे है के छोरी छे, बाहर निकाल पहले। नहीं छोरी नहीं, हम पुतोह छियै। हाँ है ककर पुतोह छे है, बाहर निकाल, बाहर निकाल तू। केकर पुतोह नहीं, हम तो हिनके पुतोह छियै। हमर पुतोह कोई, हमर पुतोह बुझा कहू, ये हमर पुतोह त की करे हेगा। हाय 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 काट ना रे छाड़ा सब रे ले नंगे माथा बाटे। बाप रे हमर हमर पुतोह, बाप बाप रे बाप। तैया कतैया बुढ़वा के डांट टूटले, बुझा टूटले बुढ़वा के डांट भाग तोड़ दे जाय जो, एक बार त गेंद से हमरा नाक तोड़ देला। मार दे, मार दे, गांव में छुटका भ जेतो, 3 साल भोजन मिलतो रही। मार दे जा, मार दे जा। आ, बाबू आ, मुँह की तक जल्दी से भागो, बुढ़वा उठला। ये ये चल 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 चल। बाप रे बाप, कोनो हम चिल लियौ नहीं, चिल लियौ ना, तू हमर पुतौआ चला आई। ई देखा त छाड़ के साथे या जल बतावा जका बैट बॉल खेले ना आई मगी भका, ई बैट बॉल खेलतै। या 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 या। ए एक बार तेहन बॉल मारलक कि नाक हमर तोड़ देलक। और कहलिए खिसिया के मारे दे जो, मारे दे जो, त तेहन बैट नहीं गाड़ का के मारलक से गाड़ के मौसी निकाल देलक बाहर। बाप रे बाप, लेकिन छोड़बै नहीं पुतहुआ के, छोड़बै नहीं। चल आई घरे पर, आई तोरा पासा चल। या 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 बुढ़वा आबै हमरा 10 गो बात कहे, 10 घंटा मारे। ऐसे पहिले नुका रहै छी, नुका रहै छी, कतौ नुकाओ। बाप रे, ऊपर में केना नुकैये चौकी तर में। बाप रे बा, आब जाइ दे बुढ़वा, आ कतबो हमरा तकते तो हम भेटबे नहीं करबै, कियाकि चौकी तर में घुस गेलियै ना, आ तऽ थोड़ी ना तकते। या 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 कहाँ गेल, कहाँ गेल? आई मार, मारने बिना छोड़बै नहीं, छोड़बै नहीं मारने बिना। कहाँ गेल, कहाँ गेल ये ये कन्या, कहाँ गेलो? बुझा कता भाग गेलै, कता भाग गेलै? हाँ, हम क्या कहिए, हम क्या कहिए कि हम चौकी तर में निकाल छी। हम नहीं कहबै, नहीं कहबै, हम चुपचाप रह दे, चुपचाप रह दे। घर में नहीं। घरों में नहीं है। कहाँ चल गेल, कहाँ चल गेल? आई घर में देखे, आई घर में देखे। घर में रहबो तब ना मिलबै, घर में रहबै तब ना हम मिलबै। कछि चौकी तर में त केना मिलबै? कहाँ गेल, कहाँ गेल, कहाँ गेल? आई एते हम खोजलहुँ, कतौ मिलल? कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जाय। बुझा हमरा घुमे के ठार वाला। जा जा जा, पूजा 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 के हमर पैंट किया खोल ससारि देलक? हाय हाय, अहाँ की पूछ लेलहुँ? अहाँके हम दियोर छी, आँय, दियोर छी। हमर दियो ही किया लगतै? हमर दियो ही किया लगतै? छमरे पता में गई ताखे पार, छमरे पता में कता गेलहुँ, कता गेलहुँ? कहाँ गेलियै? कतौ हम भाई, भाई, हमरा गोदी। रे बाप, आँख कान सबटा हमर धोइ दे, धोइ दे। आँख पूजा के आँखो बचि गेल। ऐसे केना नहि ई साड़ी टांग दैया मुँहे पर से नहि जाय। आँख, बाप रे बाप, हाय, अहाँ की चाहै छी, बुढ़बा मरि जाय? आँय, एते जे हमरा घेरै छी अहाँ। चाहते छथिन कि हम मर जाए ताकि कखा खुला रह तुझे हमरा मारे पड़ेगा। बुझा बुझा, कोनो बातो बाजलियै आ देखा खाना बच्चा जकाँ काने लगली। अहाँ तऽ हमरा मारि देलहुँ। मारबै ये की आ चिलका जकाँ गिर जाइ है, चल जा नहीं अहाँ चले तऽ गिर जाइ छै। रे बाप रे बाप, ये ऊपर किया चिल्ला छी अहाँ? हमरा कनिया के किसे मारा? हमरा कनिया के किसे मारा? मालिक साहब आबि गेला वकालत कऽ कऽ। हाँ, आबि गेलै। वकालत न करता है, खुजली के दवाई बेचते हैं। हाय, तू खुजली के दवाई बेचै छै? कोनो अफसर नहि छै जे एना करै छै। अफसर से कम दावा में दे रहै रे। कथी कम दावा में? तू अपने चल जाइ छै गोदाम, हम मौगी तोर भऽ गेलौ उदाम। देखी, तेहन बॉल ने मारलक, नाक टिका के नाक लाल कऽ देलक, सर में हड्डी करैक भऽ गेलै। अब तऽ हमरा बुझाइया डॉक्टर के पास जायब तऽ हमरा प्लास्टर नाक के कऽ देत। आ ओतबे नहि, एमहर आए तोरा देखा दै छियै। आ तकर बाद खिसिया के कहलियौ तोरा बहू के से हमरा मारि दै छै जो, मारि दै छै जो। तेहन बैठ ने तोहर बहू मारलको फोन टिका के, गैर पर का माउस सलगा देलको। नहीं विश्वास हो तो देख ले, हम खोले छो, देख। बाप रे बाप, महक रहल छ, महक रहल छ, महक रहल छ रे सरवा। रे रे, हमर घर महकै तो तोर घर गम कह? तोरा घर ते महकते तो हमर ने महकैया। हम कहाँ तक खेने पीने छियै बुझा रे? नहीं देखबै तऽ की भऽ गेलै? लेकिन बहू के चैता ले, चैता ले बहू। नहीं तोरा, तोहर बहू हमरा जियै नहीं देत, जियै नहीं देत। तोहर बहू देखियौ, हमरा मारि के राखि देत। नहीं भोला, झूठ बजे है। किया गुस्साल छै बाबूजी? किया गुस्साल छै? हम कुछो नहीं केलिए, हम बस छोरा सबके साथ ना बैट बॉल क्रिकेट खेले चलिए, क्रिकेट क्रिकेट खेले चलिए। हाँ। उहाँ के शौक पड़ल क्रिकेट खेले के। हम तो खेलबो। अरे सस से जे जलियो बौआ तऽ तेना कऽ के नहि जेना दियोर भौजाई के जेना मजाक करे तेना हमरा साथे तोर बहु मजाक केलकौ। ओ तऽ धरा बेलू, हमरा पेंट खोलि देलक। ई पेंट खोले वाली आओ। बाप रे बाप, ई तऽ लाभ गेल भैया हमरा। हम कहलिए चौकी। एकर मजकुआ। नहि। एकर मजकुआ हम लगबै। हम तो कहली चौकी पे का चादर है, हम क्या निकले हिनकर पैंट छन आय। चादर में आ पेंट में फर्क नहीं छै। पेंट में डोरी लागल छै, चादर में डोरी नहीं रहै छै लागल। नीचा से डोरी नहीं देखाय छन। बाप रे बाप, फल्ला रहे ना, फल्ला रहे ना। हरदम के बेटा छोड़ देलो कुल्ला तो कुदे रातिए दाम जेते करैत रह। देख, बहू के चैता ले, हमरा से दियोर जकाँ नहीं मजाक करतो। हम ओकर ससुर लगबै, दियोर नहीं जे मजाक करतो। समझा ले, हम चलै छियौ। क्या मजाक करै छियै? आय मजाक क्या करै हम किया मजाक ससुर लागत तो मजाक क्या करै छै? मजाक हम किया करबे? हमरा मजाक दियोर नहीं लागत से मजाक से करबे। हमारे बेलमुंडा से है बे तो हम दोसर से मजाक करबा। ओ रही हम जो क्या करब? तू कर ली ने तखन तू तऽ हाथक सब जना मजाक करऽ लगै छी। जेहने बाप है तेहने अहूँ छी की? तेहने। किया तू हमर माथा पर चढ़ के नाचै छी? तऽ नाचब ने, खराब बात करबै तऽ। बात कर। हमरे पर पैर होइया, हमरे पर। बड उदाम आ एकर बाप बड भला आदमी नै, हम बड उदाम नै। छेबे करिया हाउ दाम, हमर बाप एहन नहि छै। बाप रे बाप, पेंट खोलि देलक किछु कऽ कोनो लाज घाट। तेहने हरदम बाप रे हमरा कनाबऽ तेहने बेटा। बाप रे। बेटा ओहो बाते कहत हमरा। खाना दियो, खे खाना। कैला तू खाना से हैं? नहीं हमरा दे क्या, जाओ अपने से निकाल के खाओ। नहीं हम जाए। कोई बात नहीं। कबड्डी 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 कबड्डी। आप सुमन के भेज। सुमन के नहीं नहीं नहीं, अब हम जेबे, हम जेबे। और कबड्डी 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 कबड्डी। मार देलियो, मार देलियो, मार देलियो। ले ले बच गेलै। अब रे बाप, ये केले करत करत हम मर सरे लाओ, मर सरे लाओ। आ एगो जे ये हमर पुतहुआ ओकरा तऽ छीन के फिकर में आँय, केना दुनू करैत रहै है बच्चा के तरह। दूध पीवा बच्चा नहीं एकदम छिड़ियाइत रहै, तना छिड़ियाइत रहै है। आँय बुझक तऽ बॉल बैट खेले वाली है पुतहुआ, से बॉल बैट खेले ला चल जाए छोरा आर के साथे। आँय गोली टिप खेले ला चल जाइए। आ एको बेर तऽ माथा पर तऽ लुआ है रहबे नहि करै छै। आँय गाँव घर के लोग सब देखैत हेतै तऽ की कहैत हेतै, चूना लाल के पुतहु केहन भऽ गेलै उदाम, से माथा ओनाहिते उघारि के रहै है, ये नीचा ओनाहिते रहै है। आखिर देखै छियै कहाँ गेल नहि गेल पुतहुआ से नहि जानि। आँय वन में से बकरी डिरिया रहल यऽ, ओकरा खोलि के आनतै से नहि हेतै। आ कतऽ चलि गेल नहि चलि गेल से नहि जानि। अरे तोरी में या तऽ सब मौगिया के घाइन है कन छोरा के साथी। देखक तऽ आँय ई कबड्डी खेल रहल यऽ तऽ हमर पुतहुआ बुझै छ। बाप रे, ई कबड्डी खेले वाला है। बाप रे, है अहाँ सब जे ओ ओ ओ केने छियै कथी जे हम बौक पता छियै, बौक पता छियै। है कि अहाँ सब के जोर लागब, जोर लागब से ना हो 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 करे। ई बुढ़बा सबके सामने हमरा बेइज्जती करे, ऐसे पहले हमरा अंगना भागि जेबाक चाही। हाँ, भगवती कबड्डी हम खेलब। देखा देखा छमक के केना भागल हन। आय आय नहीं तोरा छोड़बा, चला दौड़ा कत तक चला। पकड़ेबै पहले तब ने, नहीं छोड़थिन पहले तो हम भागै छी। ये भाग के कत तू कत भागबा? हमरा पकड़ा सकथिन, हमरा जगह दौड़थिन। ये शक्ति का बात कर छ। आय मर्दाबा ये अपने गेला खटे ला गोदाम आ तू भ गेला घर में उदाम। आय उदाम ये गलती नहीं कहल में ये गलती नहीं ये। कथी कहल में? कोनो भागि गेलियै हम तऽ बस खेलबे तऽ करै छलियै, खेलबे तऽ करै छलियै तऽ कियो तऽ बजै छथिन। आय आ तऽ कहलहुँ कोइ बजल का कहता आ हमरा पीछे दौड़े। आब हम तऽ जड़ जुआन छियै, अपना बूढ़ छेड़ छथिन, कतऽ दौड़थिन? आबथ आबथ ना। कतऽ दौड़बै? हे एगो कहावत नहीं सुनने है वहाँ, जौन सीता रहते कहल में तो रखबै महल में यौ, आ जौन सीता नहीं रहते कहल में तो निकालबै महल से यौ। हाय बाप रे बाप रे बाप, लोलो फूटि जाते नान में, लोलो फूटि जाते। अब भने भने बुढ़ा गिरलै, अब भने गिरलै, हमरा भागऽ दे। भाग कऽ दे। ई कोन फकरा हम पढ़लहुँ से नहि जानि। आइ जखन ते ई फकरा पढ़लहुँ तखन ते लोले भरे गिर गेलहुँ। देखक तऽ शुक्र मनाबा कि माटि पर गिरलहुँ तेँ ने, अगर रोड पर गिरतहुँ रोड़ा में जाके लोल फूटि जैते, लोल फूटि जैते। ई सब पुतहुआ के कारण होइ है। आइए तऽ हम एकरा देखा दै छी घर पर जा। हमरा छोड़ा तू, तू हमरा अंदर बाहर लागे छी। तोरा आर के कोई कहनार नहीं हो। आ एकरा लाज लिहाज नहीं लगे है, एते गो भाग लिया धिया पुता सब कथी के लाज कबड्डी खेले छी। हम कोनो हैं? कुकर्म करिए गेला? कुकर्म करै छी, कोई कहनार नहीं यहाँ के। एक नंबर हमर मौगिया 64 निकल गेल, 64 कहलक हम चौक पे से दवाई लेने आबै छी आ धिया पुता साथे कबड्डी खेले है। हैं देखा था ये सब खेले चले तो हम खेले तो कथी भागल है? उ नहीं दोसर के घर वाली उ नहीं खेले है। एकरा कोई कहनार नहीं है, केना उताम है ई? हमरा कोई कहनार हैं? नहीं है। लोग हाँ, नहीं। मौगी मेहर में रहे तो नहीं खेले है, बड़ा अहाँ के नहीं। हाल लगैया। हाल नहीं लगतै। एते हाल हैं? लगै छै मौगी के गोदरेज में बंद क के रखू, कथी ला बाहर किया निकालै आबै छी? छै, किया आबै छै अंगने अंगने बोलबे खातिर? नहीं आयल करू। हम क्या जाब अंगने अंगने बोलाबे ला? यौ पूछो तो हम गेल छली, आइयो हम गेल छली अहाँ के अंगना बजाबे ला? ये दीदी आई फोन के लिए तो हम लिया। बुझा था हैं? केहन झूठ छी अहाँ? बोलाइए दो हैं? हम अहाँके। लाज नहीं लगे है? अभी कहलक ना सामने में हम क्या फोन हैं? करब? अहाँ के बहुत झूठी लग चल तू आय मारे तो मारे तो हम सरवा तो बात पढ़वा लिखवा से नहीं होतो। हट नहीं से मौगिया तोरा मरने बिना छोड़बो। रुक चल तू आय कत्ता चले जा तोरा त आय हम टंगड़ी बिना तोड़ने छोड़बो ने तोरा बाप दादा के उखाड़ देबो के। चल तू आय चल। गेदाय गेदाय चौरोपट्टी वाली चल गेले आ सुथनियो चल गेले। हम अकेला कोन कबड्डी खेलबै? हमहूँ घर जाइ छी। एहिए पर छलखिन हँ। क से कबूतर, क से कबूतर, घ से घर, घ से आ घर, ग से गदही। ग से गदही केकरा कहै छथिन? केकरा कहै छियै? अभी हम बताबै छियै तोरी बहिनी कबड्डी खेलाबै छियै तोरा हम। मार एहि डंडा से हम ठीक कऽ दै छियै। उदार उदार चल तोरा हम आइ घरे पर ठेठेब आइ। उदान भऽ गेला तोरी बहिनी। तोरा घर वाला कुछ नहीं कहै छै, बहस गेल हन। सबटा सामान क्या कर फेंक दे, फेंक। अरे मौगी के घर में नहीं रहे के है काम। बाबूजी हमर सामान किया फेंके छथिन घर से? हैं किया फेंके छियै? और जाओ ना गोली टिप खेले ला, और जाओ ना कबड्डी खेले ला, और जाओ ना बॉल बैट खेले ला। अरे जय औरत के इज्जत ना, जय औरत के मान सम्मान नहीं, जय औरत के लाज लिहाज नहीं, ओहि औरत के घर में रहे के कोनो जगह नहीं छै। बाबूजी हे की कहै छथिन? अरे हमरा से गलती भऽ गेलै, हिनका से हंसी मजाक कर लेलियै। लेकिन बाबूजी आब एहन गलती हम नहीं करबै, नहीं करबै हिनका से हंसी मजाक। बात तो बस हंसी मजाक, ये कौन हंसी मजाक? हाय सर समाज के बारे में सोच लिए? अगर जे हम कबड्डी खेल रहल छियै हमरा ससुर पर की बीततै, की हेतै नहीं हेतै पति पर, एको बार सोचलिए लाज लिहाज के बारे में? भगवान हमर बाबूजी तो गुस्सायल छथिन। ये सुनू ना। खबरदार हमारा लग बोलने था, खबरदार। सही है बोल रहा है बाबूजी, गलत नहीं बोल रहा है। कम से कम अहाँ तो कुछ कहियो बाबूजी के, एना हम किया क्या कहै छथिन? कहेंगे? गलती किए आप तो हम कर सकते हैं। देखो सीधे गोली मार देंगे, एक बार बोलिएगा तो। हमरा गोली मार देबै, हम अहाँ के घर वाली छी। है कथी का घर वाली? अरे एको रत्ती संस्कार है अहाँ के? एको रत्ती संस्कार नहीं है। संस्कार अहाँ उठा के पी गेलहुँ। हम है कहियो एगो बेटी जे बसे है ना सासुर, बड़ कठिन से बसे है, बड़ कठिन से। अरे जब नैहर में रहे तो मैं बाप के इज्जत बचा के रखे, और जब सासुर आवे तो सास ससुर अपन पति के इज्जत बचा के रखे, और वही इज्जत के हम छालत रहे छी। नहीं क्या लिख के दा छै? सर समाज देखते तो की कहते? सर समाज के बारे में सोच लिए? ये को रत्ती नहीं सोच लिए? यहाँ ये को रत्ती सोच लिए नहीं कि हमारा पर परिवार पर की असर पड़त, नहीं असर पड़त? बेटी पुतोह के ये छिछा जे धिया पुता के साथे जते कबड्डी खेले ले, बैट बॉल खेले ले। बाबूजी गलती भ गेलै, माफ कर देथुन। आइ के बाद हम नहीं जेबै खेलऽ उलऽ। बाहर केकरो साथे बाहर जे नहीं कोन काज रे, बैग उठाओ चलू निकलो निकलो। बाबूजी हम खतर जेबै। अरे कहे नहीं कौन जौन सीता रहते कहल में तो रखबै महल में यो, और जौन सीता नहीं रहते कहल में निकालबै महल से। चलू निकलो। बाबूजी हम कतऽ जेबै? निकलो आप। हमरो तो घर छै ना। जहाँ जाए के तहाँ जाओ। नहीं नहीं रहे के हम ई घर छोड़ के नहीं जेबै कतौ। ए छोड़ा निकाल निकालिए घर से निकाल। तोरा दोसर बियाह कऽ देबौ। जे संस्कारी हमर पुतहु ये, जे संस्कारी जका रह ओकरा साथे तोरा बियाह करबो। हाँ हम निकाल देंगे इसको, हम नहीं हाँ। रखेंगे इसको। बाबूजी एहन बे कहल के हम नहीं निकालिए। हिनकर पैर पकड़े जाने अनजाने में जे भी हमरा से भूल भेलै माफ करते, अब हम एहन गलती नहीं करबन बाबूजी। हट हट कराओ चलो निकलो निकलो हाथ से। बाबूजी चलो जाओ हाथ से, जाओ निकल जाओ घर से। ये घर में या वहां के रहे के कोनो जगह नहीं है। ये हमेशा हमेशा के लिए ये घर में ताला लग गया के लिए। बाबूजी चलो निकलो। ये बाबूजी के कुछ कहियो ना। निकलिए ना, हम कुछ कहेंगे कुछ नहीं कर सकते आप कारण। कहाँ जेबै हम? जहाँ मन होगा तहाँ जाइए, कुछ नहीं कर सकते। सही बोल रहा है, जाइए निकलिए। हमरा संस्कारी पुतौ चाहिए, एहन बेकहल पुतौ नहीं। चलो निकलो अतः से, चलो छोड़ा घर घर चल। सुन चोरपट्टी वाली कनिया, की भेल? किया कोने छी? ई बैग तैग लऽ कऽ कतऽ जाइ छी अहाँ कनिया? की कहै छथिन दीदी, की कहै छथिन? हम नहीं जानलिए कि हमर छोट से गलती के कारण आइ हमरा एते बड़का सजा भुगतऽ पड़तै। कनि हम ये नहीं वो नहीं कर लेलिए, तेकर एते बड़का परिणाम कि आइ हमरा घर छोड़ के जाय पड़े। एनी ओनी हम नहीं समझ, मतलब एनी ओनी की केलिए अहाँ जे? की कहिए कनि, हम धिया पुता जरे कबड्डी खेलने चलिए, कखन तो धिया पुता जरे बैट बॉल खेलने चलिए, कखन तो तीते तीते से हमरा ससुर जी के, हमर घर वाला के बहुत बुरा लगले। अब यहाँ सबके कारण है हमरा घर से बाहर निकाल देलखिन। कनिया, अब अहाँ जे एहन काम केलिए हन तऽ एहन में तऽ केकरो घरवाला के, ककरो ससुर के खराब लगतै। आर एहन कहै छै सासुर में बहुत कठिन से बसे पड़ै छै। नैहर नहि ने छै जे नैहर में अहाँ केहनतो रहि लेबै, कोनो कपड़ा पहिर लेबै, कोनो अगर छोटा सा गलती भी करबै तऽ नैहर में जे छै चलै छै, लेकिन सासुर में जे छै, सासुर में सबके लऽ कऽ चले पड़ै छै। कनिया, अब अहाँ कहियौ कि सासुर में केकरो साथे बैट बॉल खेले ला जेबै, ककरो साथे कबड्डी खेलबै, छोरा सब साथे हाँ हाँ ही करबै, तब केकरो घरवाला के खराब लगतै ना? से तो बात सही छै दीदी, लेकिन हमने बुझलिए कि वो गलती के कारण हमरा एते बड़का परिणाम भुगतऽ पड़त। देखियौ कनिया, सासुर बेटी बहुत कठिन से बसै छै। नैहर नहि ने छै जे नैहर में केहनो रहि लेबै, केहनो ओढ़ि लेबै, केहनो पहिर लेबै। नैहर में गलतियो करै छै तऽ माय बाप झाँपि दै छै, लेकिन सासुर में इज्जत मान प्रतिष्ठा सब बचा के चले पड़ै छै। तो दीदी, ई यहाँ कहतु न कि अब हम की करू? चिंता नहीं करू अहाँ, चलू हम चुनालाल काका के समझा देबन, सब बात हम समझा देबै। और अहाँ एना घर छोड़ के नहीं जाओ, चलू चलू, काका के हम समझेबन, वो समझ देथिन, चलू। बाबू, बाबू। बाजना रो। केना घर दुआर चलते या है? रहला से रहै छलै तऽ कते फायदा होइ छलै, आब चलि गेलै तऽ कते दुख होइ छै। बाबू, रहै छलै तऽ कते फायदा होइ छलै, बर्तन माजै छलै, घर दुआर करै छलै, बाधो बन जाइ छलै, हर काम करै छलै, आ नहि छै तऽ कते टेंशन छै। टेंशन तऽ हमरो यऽ, हमरो यऽ, तोरा की रहो तऽ टेंशन? लेकिन हम की करियो? अरे दूगो बात की कहलियो, हम की मुंह से कहि देलियै निकलि जाओ अंगना से, तऽ निकलि गेलो। आ गुटका जुगमा ओकरा एको बेर भेलै से हमरा ओनाहिते बात कहलक, बुढ़बा कहलक, हम तामस पीत में हम कथी रे हम निकलू घर से? से कुनका युग में महिला सब नहीं बुझे छै, आइ नहीं बुझे छै, हमरा पर किया बिगड़ो, ओहि दुआरे निकलि गेलै गोसा से। अरे शासन नहीं कऽ सकै छियै तू यहाँ कतऽ? शासन होइ छै कनि लरम से, एके बेर देख देख फेंक देलक, एके बेर अथी ठोठिया के बना देलक। तऽ हमहूँ तऽ सएह सोचै छलियै, हम की जाने गेलियै कि ओ उठि खड़ा हेतै आ चलि जेतै अपन कतऽ कहाँ। आँय, हम तऽ सोचलियै भाई तामस पीत में हम फेंक देलियै, कहलियै कि घूमि के वापस फेर चलि एतै घरमे, लेकिन देखी एखन तक नहि एलै। आउ कनिया आउ, तमसेबे पितेबे करते, लेकिन अहाँ मुँह नहीं लगायब, अहें गम खा जायब। ठीक छै। काका, गलती तऽ इंसाने से न होइ छै। आ एना जे घर से देखली ई भागल जाइ छलै हन, आ हम जे घर से गेट से निकललियन हन तऽ एकरा देखलियन कोनैत चलल जाइ छलै हन, आ तहन जे छै हम पुछलियै हन कि कनिया की बात, अहाँ किया एहन भागल जाइ छी बैग तैग लऽ कऽ? तहन जे छै ओ कहलखिन कि जे दीदी, हमरा से एकटा गलती के कारण जे छै बाबूजी हमरा डटलखिन हन आ कहलखिन हन कि जो घर से निकलि जाओ। कहलिए घर से निकल जाला तो निकल गेलै, उठ कर आ गेलै, अब सोचे विदा भऽ गेलै। एको बेर सोच लकै हमर ससुर हमर साथ केना रह जाए? दुनू बाबू घंटा पर देखा एकदम मुलुर मुलुर अंगना में मुँह ताके चलू, एक बेर बेलन से घूम के वापस जाइ छी घर। तू हमरो बैग धऽ कऽ कहाँ एको बेर कहलकै कि कनिया नहीं जा? केना केना कऽ हम रास्ता में कनिते कनिते जाइ छलियै, याद अबै छल घर के, कोई नहीं रोकल, नहीं घर वाला नहीं ससुर। हम तो बाबू के डर से नहीं नहीं रोकलिए सरवा तू नहीं रोकली तो हम रोकतिए कोनो हमर बहुत चला से हम रोकतिए तो हम तो तोरा डर से नहीं रोकलिए बाबू। अरे पुतो तो चली ना हिनकर एक बेर दूरो से कहता दिन कि कनिया रुक जा तो फटक से घर में धक्का बेग हम बैठ रही थी चौकी तोर में, लेकिन एको बेर नहीं कहलखिन, आय एको बेर नहीं कहलखिन। बस करू ऐसे ही हम नहीं पाता हमरा, नहीं तो छाती पाट के बाहर निकल जा। अरे हम तो बैठ के बुलर बुलर यहाँ सोचे चलो कि हमरा घर से लक्ष्मी आई चल गेल, लक्ष्मी चल गेल कि बेटा सही कहै छियौ ना? हाँ बाबू सही कहै छै, बाबू सही है। आइ देखियौ हमरा दुनू बापूत के सुधा बुधा में सोचे चलो जाए का सोहारी के पका देते, बैगन आलू के तरकारी के बना देते। अब भोर में जे चारा पीरे ले जेबै तो बैगन बाड़ी में पानी के दऽ देते बाथरूम में। इस सोच के तो और मन हो चल, मन हो चल कि छाती चीर के बाहर कऽ दिए दिल के, लेकिन ककरा ले उ पुतो तो हमर घर छोड़ के चल गेल, ककरा ले हम करी। बस बाबूजी हमने कांधे नहीं, सब दिन सोहारी हम बेलबे, सब दिन बैगन आलू के तरकारी हम बनेबे, सब दिन बैगन बाही में जाई झरा फिर तो पाइन हो तो हम ही ना उझलबे, ये चिंता नहीं करते बहन। बहुत बहुत धन्यवाद इनका। जाती नहीं जाती चल जाती। ठीक छन बाबूजी, सब गोरा मिल कर रहथिन, पुतहुए न छन, अगर कोनो गलती करते तो बेटी समझ के माफ कर देथिन। अहाँ सब गोरा जे छै हम ही मिल मिल कर। और कनिया अतबा ने ससुर जे छथिन एक पिता के समान होइ छै, और अगर एकटा कुछ गलती से कही मतलब गुस्सा में कहिए देलखिन तैला जे छै घर छोड़ के नहीं जेबक चाही। नहीं जेबै आब। बुझलिए? और देखियो कते कोने छथिन काका। कनिया भगवान अहाँ के भल करे जे यहाँ हमरा पुतोह के नीक बोली वचन सिखबै छी, नीक बोली वचन सिखबै छी। आइ काल्हि के दुनिया में के नीक बोली वचन सिखबै कन ककरा? कोई ककरो नीक बोली वचन नहीं सिखबै छै, खराबे एते तक सिखा दे लेकिन नीक बोली वचन नहीं। हम आशीर्वाद दै छी, भगवान करे अहाँके जोड़ा बच्चा हुए। जाओ जाओ कनिया जाओ। ठीक ठीक कनिया, हाँ। हिल मिल कर रह और खाना पीना बना दियो, कियाकि सब दिन से खेलखिन हन, अहाँ जे भागि गेलियै छल से सब बाजे देखियौ मुँह कान सूखि गेलै हन सब। हम चलै छी। केना ने मुँह कान सुखत, केना ने सुखत, टेंशन से आइ भरो दिन हम मरि रहल छी। ठीक छै बाबूजी, हम जाके खाना पीना बनाबै छी, दुनू के खा लिहथिन। ठीक छन? जाओ जाओ खाना पीना बनाओ। ठीक छै बौआ, तू देखा गन बथानी पर महींस सबके कनी घूर धुआं कऽ दिया। ठीक छै बाबू, जाइ छी। जा हमहूँ आबै छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे इएह घर छै, इएह दुआरि छै, इएह से छै, इएह ससुर छै, तऽ की जरूरी छलै बैग उठा के आ सोझे घर से निकलि जाउ? हैं, की जरूरी छलै यौ? अरे घर के गार्जियन छलै, दूगो बाते अहाँके कहि देलक तऽ ओ बात बर्दाश्त कऽ के अहाँ घरेमे रहितू, किएकि अहाँ से बड़ या ने यौ, हैं, गार्जियन या ने घर के, ओ दूगो बाते कहतै तऽ एहिके मतलब की हेतै? बैग उठेलहुँ आ सोझे घर से बाहर भागि जेबै? हैं, एहन गलती कखनो नहि करब। जेहन गलती हमर पुतोहु केलक हन ओहन गलती अहाँ सब नहि करब।